डूब जतै दुनिया हमर हो बाबा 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 हो साहब कतेक दुख हम संसार में बाबा हो बाबा कि लिखला कपार में बाबा हो बाबा कि लिखला कपार में डूब जतै दुनिया हमर नोरक धार में डूब जतै दुनिया बाबा नोरक धार में बाबा हो बाबा लिखला कपार में बाबा हो बाबा कि लिखला कपार में। बाबा दोष हमर की किछु ने जनै छी कोन जन्म के पाप कटै छी बाबा हो बाबा दोष हमर की भेल किछु ने जनै छी कोन जन्म के पाप कटै छी हो कृपा तोरा सो बाबा। विजय बाबू भेटला आइ तऽ कहला जे भाइयो और किछु याद रहे न रहे लेकिन बाबा हो बाबा हरदम रटैत रहै छी हमसब। हमरा पर मिथिलावासी के एकटा असीम कृपा छै जे भजन के भाव हमर जे रहे ई गीत अपना सबके कोरोना महामारी आयल छल ओहिसँ 2 साल पहिले रिकॉर्ड भेल छै ई गीत। ओहि दुआरे कहल गेलैए जहाँ न जाए रवि वहाँ जाए कवि। देखने हेबै पूरा दुनिया नोर के ओतप्रोत भऽ गेल छलै, डूबि जेतै दुनिया हमर नोरक धार मे। वास्तविक मे की लिखलक कपार मे तऽ दोष हमर की भेल किछु ने जनै छी कोन जन्म के पाप कटै छी हो कृपा निधि सो कृपा मंगै छी उधार में बाबा हो बाबा कि लिखलो कपार में बाबा हो बाबा बाबा कि लिखलो कपार में। जय हो। आब नहीं मनोरथ कोनो, आब कोनो मनोरथ नहीं मानल गेलै। कोरोना महामारी में जतेक बड़का बड़का बाबू सब छला सबके ओकर ध्यान आबि गेलै जे वास्तविक में रुपैया पैसा किछु नहीं छै जीवन में, एकटा बाबा के सहारा के अलावा या मैया के सहारा के अलावा। वास्तविकता छै जे कोरोना महामारी कोनो बीमारी नहि छलै, तऽ सर्दी बोखार एखन भऽ जाइए हमरा। एकरा बीमारी नहि कहियौ, ई भगवान मनुष्य के जे मानवता खत्म भेल जाइ छलै ओकरा जगह पर लाबै लए आ से अखंड प्रलय जैसा मानव अपना विधि व्यवस्था में फेर आब देखैत हेबै, जहू गाम में नहि पूजा अर्चा के कोनो बात सुनैत हेबै तहू गाम में आब खूब होइ छै पूजा अर्चा। मतलब मानवता के जे गति छलै विस्मरण भऽ गेल, से किछु गति पर आबि गेलै। आ से एकटा भारते इंडिये टा में नहि एलै या बिहारे टा में मिथिले टा में नहि, पूरा विश्व में आयल छलै। तऽ तैं कहल गेलैए भगवान के कहर जे उठै छै ओहि कहर के डॉक्टरो नहि सुनि सकैए। भाव छलै ओहि समय के, आब नहि मनोरथ कोनो, नहि कोनो सेहन्ता, दुनिया में एलहुँ कोन लागल अदिनता। एहन दुनिया में बेकारे एलहुँ जे जब मधुबनी चलि गेलहुँ भूल चूक से तऽ चाचा रहै छलखिन डंटा लऽ कऽ दरवाजे पर ठाढ़। रंजन हो कतऽ गेल छलहुँ मधुबनी, पहिले सैनिटाइज बढ़िआँ से भऽ होइ छलै कि नहि? हो नहि होइ छलै भैया? होइते छलै, हमरो सबके होइ छलै, तैं कहलहुँ रंजन भैया पर। दुनिया में एलहुँ कोन लागल अदिन, हो ओझरायल प्राण हमर माया के जाल में, बाबा हो बाबा खिलखिला कपार में, बाबा हो बाबा खिलखिला कपार में। साहब कतेक दुख हम संसार में, साहब कतेक दुख हम संसार में, बाबा हो बाबा बाबा खिलखिला कपार में, बाबा हो बाबा बाबा हो बाबा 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 हो बाबा खिलखिला कपार में, बाबा हो बाबा खिलखिला कपार में। प्रेम से कहियो बाबा कपिलेश्वर नाथ की जय।